मोती के हार कोना उजरलो तोहर सिंगार ई सब कोना भेलो अहिना के हमरे थकै हमरे सजनी मोती के हार कोना उजरलो तोहर सिंगार। भाई जी ये दुनिया मसुआ जाए काम चलते अहाँ हंसैत रहू। मुरारी भाई छथिन, मुरारी भाई अहाँ सब मुस्कुराइत रहियो। बड़ नीक लागैया विद्यापति गीत के में 5 मिनट चलि गेल छलियै। की नाम है अहाँके? कोनो बात नहीं, किछु सुनै छी, मैथिली सुनै छी ने, ई हमरा लेल बहुत नीक बात छै। कनि दुनू हाथ उठबियौ और कनि कमर लचकाबै। तके चोरल कौ तोहर चैना के हमरे थकै छै चाची अहाँ जे थपड़ी बजा रहल छियै ने, हमरा अतेक खुशी भेट रहल है। और हम फेर एक बेर कहब, जाबे हमर माय बहिन रहथिन हम अहिना मर्यादा में रही के गीत गेबै और अहिना अहाँ सब आनंद रहू, आनंद लिअ। असल में यह होबाक चाही, नीक गीत पर नीक जकाँ थपड़ी बजा कऽ नीक जकाँ खुश भऽ कऽ आनंद लिअ। ये बात। और भाईजी अहाँके पाग जे छै ने, ई हुनकर वाला छनि कि पाग बचाउ अभियान, एकर ब्रांड एम्बेसडर हम ही रही। ये बात हम एकर सम्मान क रहल छियै। जियो जियो भाई, जियो भाई, और बाप के सम्मान होना चाहिए। सारी तो बाबा मजा आबि रहल छै, लेकिन अहाँके उमर ई सुनऽ वाला नहीं है। अहाँ सुनतियै एखन श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नारायण वासुदेव, कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नारायण वासुदेव। विचुमातु स्वामी सखा हमारे, विचुमातु स्वामी सखा हमारे, हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण लोक कहै छै कलयुग आबि गेलै। आब देखियौ जखन बाबा साड़ी तोहर मोड़ल सोड़ल में एकदम विद्यापति गीत काल में सुतल छलखिन। कोनो बात नहीं बाबा, मैथिली गीत में आनंद लगा रहल छी, हमर खुश नसीबी है। तो एक बेर कभी ताली बजा कर हमरे ठकै छै हमरे